धिया पुता सब खा के केना लगा दै छै से नहि नीक लगैत रहै छै देखैमे। कहले पानि धऽ के एहिमे मारि दै छै बढ़िआँ से, जैसे कि साफ सफाइ कऽ ले, बर्तन बासन मिल के तब जबै घास भूसा लाबै लए। जतऽ लेट हो जाइ है साँझ के खाना पीना बनाबे में, आ सब काम भेली रहते तऽ अबै घास लेके आ फटाक से खाना बना लेबी सवेरे सकाल, तऽ लाइट जे कटि जाइ है तऽ लेट। ए कनिया, देखियौ तऽ केकर फोन एलै हन, हमरा तऽ बकबे नहि करै है। केकर फोन एलै? मोबाइल लऽ कऽ केना चलि जाइ छथिन आँय? कनिया, जा, अरे हमरा रामायण देखे के इच्छा करे छलै, ताहि दुआरे लऽ कऽ चलि फोन गेलियै। करे है? कोने महल के फोन है? धुराईपुर वाला फोन केने रहथिन। धुराईपुर वाला फोन है। बात करथिन। हेलो बाबूजी, हमरा बचा लेथिन। बचा लेथिन? की भेल? घरवा नमहान बाजी घोराईपुर वाला। हाँ, पता लागि गेल कि धुराईपुर वाला छियै। की भेल? किया बचालू? अहाँके तबियत खराब है? बाबूजी, हमरा खेलकरा गाछी में जे है गुंडा सब घेर ले रहे हैं। की भेलै? की भेलै बाबूजी? आ कहल के जे 2 लाख रुपया लेके। अरे की भेलै? एक मिनट, एक मिनट कनिया, कनिया, खेलकरा गाछी में नमहान के ढोरापुर वाला के गुंडा घेर लेने है। गुंडा घेर लेने है? हाँ, गुंडा घेर लेने है। बाप रे बाप रे, ए, आ, तो छोड़ा के भागू ना, छोड़ा के भागू ना। नहीं, वो 2 आदमी से हमरा धेने है कैस का। 2 आदमी जब से? तक 2 लाख रुपया नहीं देगा तब तक तुमको छोड़ेंगे नहीं, मार देंगे चाकू से, हम चाकू से मार देंगे। की भेलै बाबूजी? कथी कहै छै? मरि गेलै निभान? जतै जा। मरले नहीं है, मरे वाला है। मरे वाला है? ओ कोई 2 लाख रुपया दिए ले, नहीं तो चाकू घोप के मार देते। 2 लाख रुपया? 2 लाख रुपया कहाँ से रखथिन? 2 लाख रुपया है घर में से देथिन? आँय? कनिया। हाँ। कनिया, घर में नहीं है तो एक काम कर छी, हम बैंक में रखने छियै, वृद्धा पेंशन जे मिले छलै ना। 2 लाख पर हम बात कर छै। हेलो। हाँ सरहदी जी। पाहुन, हम पुलिस लेके अबै छी, हम पाहुन। हे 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 हे, ये थाना पुलिस के लऽ के नहीं आबियो, नहीं तो गुंडा के पता लगे कि थाना लऽ के आ रहा है तो हमको तुरंते मर्डर कर देगा। अच्छा ठीक है, तो हम आ बाबूजी खाली आबै नहीं छी। नहीं नहीं नहीं, अहाँ नहीं आबियो, खाली बाबूजी के भेज दियो पाई लऽ कऽ। हम नहीं, ये खाली बाबूजी के। हाँ, हाँ, अच्छा हाँ। ठीक है, बाबूजी के भेज दै छी तऽ। ठीक है। हाँ, ठीक है। की कहलकै? की कहलकै? कहब के कि अहाँ नहीं आओ, आ थाना पुलिस के लेके आइयो न तऽ ई डकूबा सब जान जेतै तऽ हमरा मारि देत। खाली हाँ, हाँ। बाबूजी के भेज देबै ला। हमरे जा दिया कनिया, हम जाइ छी बैंक पर आ बैंक पर से पैसा छोड़ा के आ ओमे तऽ नमहान के हम दऽ देबै। ठीक है ना? आ ठीक है, बचा लेबै जाथिन। नमहान के हम। जाथिन। बचा लेबै, जाइ छी। गेदाइ गेदाइ, हे भगवान भगवती, तू हमरा नंदोसी के बचे। हे भगवान, एक जुग से हम नमहान के खोजे छियै गाछी में, कतौ था पता नहीं लगे है कन, कतौ कतौ नहीं देखलियै। अरे कते कहाँ कहाँ कतौ नजर नहीं आबै है। नमहान, नमहान जी यौ नहीं है तो एमरो नहीं है। नमहान, नमहान, हाँ के है सुतल? बिल्कुल हमरे नमहान तो नहीं है, कहीं मार तो नहीं दलकै। पाहुन, नमहान यौ, नमहान, बाप रे बाप रे, जुलुम भऽ गेलै। हमर बेटी मोसम्मात भऽ गेल। ई डकुबा हमर नमहान के मार के चल गेलै। देव रे देव। अहाँ जिंदा छियै? जिंदा छियै अहाँ? हाँ, हम जिंदा छियै, जिंदा छियै हम। अच्छा। हाँ। अच्छा अच्छा। जल्दी से यहाँ कागज पर जे साइन करू। साइन करू? साइन करू, आ नहीं तो अंगूठा लगाओ। केहन बात लगाओ। कहै छी? अहाँ कथी के लए? जते जमीन जथा है सब पर हम आब अपना अथी में करब, अपना हैंड में करब। अरे। एहि दुआरे अंगूठा लगाओ, अंगूठा लगाओ, नहीं तो सीधे गोली मार। केहन सीधा बात मार कहै दो गोली छी? हम, सीधा केहन मार बात दो। कहै छी? अरे अहाँ, अहाँ हमरा साथ भी यानी कि छल खेलौ, छल खेलौ। छल किया नहीं करब? यार से यहाँ के कहलहुँ आँय, जे हमरा कम से कम जे 4 बीघा जमीन लिख दिअ हमरा नाम से, तऽ अहाँ की कहलियै? आँय, हम अपना बेटा के संपत्ति नहीं देब अहाँके। हाँ, से नहीं तऽ कहलहुँ, देब। से तऽ कहलहुँ, कोना कोना देब हम बेटा के संपत्ति से कहू ना? हमर बेटा कतऽ रहत? कतऽ रहत हमर बेटा? अंगूठा पर जे है साइन करबै सर पर? नहीं। आँय? नहीं, हरगिज नहीं करब, हरगिज नहीं, हरगिज नहीं, हरगिज नहीं करब, हरगिज नहीं। उधर का हम उधर। मार दो। हट। बलवंशी के काम है तो एक कागज पर अंगूठा लगाओ, नहीं तो यहाँ के हम जे गोली मार देब आ कोई नहीं बचबै यार, कोई नहीं बचबै यार। देखू, अहाँ ठीक नहीं कर रहली हन, बहुत सारा से गलत करै छी। छोटका नमहाल के मालूम पड़ते ना हाँ। तब अहाँ के बताएब। अरे वो कुछो नहीं करे वाला है, कुछो नहीं करे वाला है। अपन जान के सलामती चाहे छी त लाओ अंगूठा, हाथ ला, हाथ ला। ए रुको रुको रुको, पहले रुको। कजरौता कहाँ से लइए आय? ना कजरौता है ना पैड है, त अंगूठा लिए के ना का। ओ ठीक है। देखिए हाँ। सांस निकलते। अब अहाँ के 4 बीघा जमीन हमरा नाव से भऽ गेलै, हमरा नाव से, बुझलियै? आँय? जब घी जे है सीधा उंगली से नहीं निकललै तो उंगली के हमरा टेढ़ा करे पड़लै, टेढ़ा। मगर अहाँके नीक नहीं है, नीक नहीं है। अहाँ जे एना जोर जबरदस्ती में जमीन पे कागज पे साइन करवा लेलियै, अंगूठा दिलवा देलियै, अहाँके ठीक नहीं है। अहाँके खिलाफ हम कोर्ट में जाओ, हम केस करब हम अरे अहाँके। जाओ, जहाँ जाना है तहाँ जाओ, लेकिन हमको किसी का डर नहीं है। अरे हमको तो ये कागज हो गया, यही बड़का चीज हो गया मेरे लिए। गेताई गेताई, एक दुख बाबूजी गेलै पाहुन के छोड़ा के लाबला से अभी तक नहीं एलै, कहाँ रहि गेलै नहीं रहि गेलै से नहीं जाना, की करके नहीं करके डकु वही नहीं है कि कहीं हमरा नंदोसी के साथे साथे हमरा बुढ़बो के मारि देबै। कतऽ गेलै अभी तक नहीं एलै, हमर तऽ जीव घबराइए, की करिए। अहाँ जे कहले जे हम आबै छी पाहुन के, तऽ कहलकै नहीं यहाँ नहीं आउ, जेती ने दरोगा पुलिस के लेकर। आ से अभी तक नहीं बाबूजी एलखिन, अभी तक नहीं एलखिन, की करे, हमरा टेंशन हो रहा है। बाप रे, बूढ़ सूढ़ चले मार उड़ देते, मार उड़ देते बुढ़वा के। बाबूजी बाबूजी बाबूजी, अरे की भेलै? आ बाबूजी पाहुन कहाँ है? के मार, के मार, पाहुन के मार देलकै। के दैया, के दैया। कन्या, नहीं। के तू का बाल बच्चा छलै, केना कऽ के रहतै? के दैया के कहाँ जे पाहुन के जे तब जवाब तब तब कहाँ गाड़ी घोड़ा कऽ करी जब कऽ के कन्या, के दैया के कन्या। दैया। अरे पाहुन नहीं मरले हन, पाहुन जिंदा है। पाहुन जिंदा है? आहा, हॉस्पिटल में भर्ती है? ना। तब कहाँ है बाबू? हमरा बर्बाद कऽ देलक। बर्बाद कऽ देलकै? केते केते कथी करके पाहुन, कथी भेलै पाहुन के जे? धोखेबाज छल कऽ के हमरा फोन केलक आ कहलक कि झूठ मूठ के गुंडा है वहाँ पर, मगर कुछ नहीं चले, बंदूक भिरा के एगो कागजात में साइन करवा के अंगूठा दिलवा देलक। अंगूठा दिलवा हाँ। देलकै? कहलक आब सब घर घरारी हमर नाम भऽ गेलै, बर्बाद भऽ गई माय, गई माय, गे हम कुदाले गेली जे पाहुन माँ के एते 6 5 अबै छै। गे दैया, गे दैया, पूरा जता जमीन लिखवा लेलकै नहीं बाबूजी? जोर जबरदस्ती बंदूक के नोक पर कनिया। गे माय, गे माय, आब हम केना कथी करबै? कतऽ जेबै? कतऽ भीख मांगबै? घर घर छकै। गे दैया, गे दैया, हे भगवान, कैला बाबूजी जमीन जथा लिखलखिन ओकरा नाम से? हम की जाने गेलियै ओ छल बाज ने भरमा एते बड़का छल करत अपना सबके साथ में। हमहूँ नहि चले चले जे एना करते तऽ कहलकै हमरा मारैया, हमरा मारे की उठला कोर फुटला मरि जायब। आ तब जाके बुढ़वा के हम बिया देलियै पूरा जता। कनिया, कनिया, एक काम करू ना, छोटका पाहुन के फोन करियौ कि एहन दिन एहन रात है कन आके सब ठीक करे ला, वो पाहुन के नहीं मालूम है। अरे किसकी मजाल है जो छेड़े दिलेर को, गली में घेर लेते हैं कुत्ते भी शेर को। ए कुकुर बानर पाहुन। आयो। एक नंबर के धोखेबाज ए, छी उधर हुशार जवान को लगाम दो, नहीं तो सीधे हम 6 का 6 गोली जो है तुम्हारे हाथ में धकेल देंगे, बुझा कि नहीं? पाहुन यौ, अहाँ एहन केना कर सकलियै? हम सब कतऽ रहबै? हम सब बाल बच्चा के लए कतऽ जेबै? हम दुनू प्राणी कहाँ जेबै? हमर घर तऽ बाहर में। कोई पाहुन नहीं, बुझा कि नहीं? कोई नंदोसी नहीं, बुझा? काली। आज से मैं इस जमीन का हो गया मालिक, बुझा कि अरे अहाँ केना नहीं? मालिक हो जेबै आँय? जल्दी खाली करो रूम, खाली करो जल्दी, अब ये रूम पर मेरा हक होगा। अहाँ हाँ। केना होत यौ पाहुन यौ? अहाँ ई सब नहि करू, ई सब नीक नहि लगैया अहाँके। अहाँ धी दमाद छै, अहाँके दान धरि देली, तिलक देली, से ने अहाँके भेल? अहाँके जतऽ घर जर ओतऽ नहि रहबै? अब यहाँ कुछ आँय? नहीं होने वाला है, काहे कि सारा जमीन मैंने लिखवा लिया है। कनिया, कागज सब अरे है मेरे कोन पास। कुकुर बानर के साथ हम मुंह लगबै ये छी? देखिए। कसाय है, कसाय। ये बाबूजी का देखिए अंगूठे का निशान, ये देखिए। अब इनके नाम से जमीन मेरे नाम हो गया। हाँ। के तऽ आब की करियै यार? कतऽ जइयै हम सब? पाहुन किया अरे नहि कुछ छियै? नहीं करना है, यहाँ से आप लोग रास्ता नापिए। चलिए अरे निकलिए। कतऽ जेबै हम? चलिए, चलिए, हाय, बोल रहा है, चल, चल निकलो। अब इसमें खोलेंगे दारू का अड्डा। ई साढ़ू के एते मजाल हैं कि घर से बाहर निकाल देते, घर घरारी केकरो जमीन जथा केकरो हैं, आ चपलूसी क के अंगूठा साइन करवा लेते तो ओकर जमीन जथा भ जेतै। एहन हम होय नै देबै बाबूजी, अहाँ चालू बहुत चापलूसी ओकरा गर्दन पकड़ के तोड़ देबै। गेलै कतऽ साढ़ू भाई? जाओ साढ़ू। कौन है? साढ़ू छियौ। अरे कौन है मच्छर का दुश्मन, कौन है? बाहर निकलो। क्या सारू भाई, क्या बात है, बूढ़ा बुलाए फोन करके? फोन कऽ के इधर ए! आ जी। कालर मत पकड़ो। इधर आओ पहले। काहे की जमीन का मालिक हम हो गए। अच्छा। हाँ। केकरो जे जबरदस्ती अंगूठा साइन करवा लेबै, हाँ। छोड़ दबा के, तो जमीन के मालिक नहीं भ जेबै। सबूत है मेरे पास, सबूत है। कथी मैं सबूत? झूठ फूस का बात नहीं कर रहा हूँ। ये देखिए, ये ससुर जी का अंगूठे का निशान देख तऽ लीजिए। ऐसे कथी होय वाला, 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 ऐसे कथी होय वाला? बंदूक बंदूक छिनु, बंदूक छिनु, बंदूक छिनु, छिनु, बंदूक छिनु, बंदूक बंदूक छिनु। जमीन पर अंगूठा मार, साइन करवा लेबै। एकर मार, मार, मार। देखलिए देखलिए, रात के भूत बाप से नहीं माने है। अहाँ सबके तऽ दिमागे ने काज करत रहैया, कोई दिमाग नहीं, दिमाग है कि भुस्सा कसल अहाँ सबके दिमाग में। देखै छियै, इएह राइफल छै, इएह राइफल के कनपट्टी में सटा के ई राइफल में गोली है, ई नकली बंदूक है। देखियो तबे छेद है जेमे गोली घुसतै हैं? हैं? ई नकली बंदूक देखा के अहाँ से जमीन पर नकली है। जमीन के पेपर पर साइन नकली कराई। है। नकली है। तब की? दही पर ऐसे देख के चिड़ियो नहीं मरते तऽ आदमी कतऽ से मरतै? पाहुन यौ। अरे मौत के डर केकरा नहीं लागे है पाहुन, मौत के डर केकरा नहीं लागे? हम मुझे ले असली बंदूक है, तेरे अहाँ नहीं लागे। सठिया गेली हन, बूढ़ भेली ने तें सठिया गेली हन। कोई कतौ फोन करे है पर चलि जाइ छियै, निकलि जाइ छियै। पाहुन के कहै छी, फोन कऽ के कहलकै से यौ सरोजनी जी हमरा रास्ता में घेर लेले है। हाँ। से डकुबा जे बाबूजी के भेज दो। हम कहली हमहूँ आ तऽ नहि, अहाँ नहि खाली बाबू के भेज दियौ आ बुढ़बा के भेज दियौ। बुढ़बा जे बुद्धू जे है से नकली बंदूक बता के के जमीन लिखवा ले। तो हम की जाने के लिए आय आइ काल्हि अहाँ के भिड़ा दे नहीं तो और डर जेती। आइ काल्हि के समय में इहे सब होइ है, बुझलियै? केकरो पर कोई विश्वास नहि करी। कखनी केकरा मर्डर कऽ के जमीन हफनिया जेतै जे कोई ठीक नहि। देखै छियै तऽ केस जे भऽ रहल है, मर्डर भऽ रहल जमीने के लिए ना। अहाँ तऽ हमरा घर के दामाद छी, अहाँ कते नीक छियै, हमरा अहूँ कोन कते जरूरी? खराब है। पाहुन चलू ने, मांस मंगबै छै, खोसि के खा पी के। नहीं नहीं, हम कुछो नहीं खाब। लेकिन आई के बाद कहै छै बाबूजी, सतर्क रहू आ सावधान रहू, केकरो पर विश्वास नहीं करू। अपन आदमी किया नहीं रहे, हाँ, हाँ। ओकरो से अहाँ सब बच के रखू। चलू मौगी। सही बात। दाइ रहि ने जा फोन। नहीं तो ना बेटी। नहि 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 रहब, जाइ छी। नहीं गोर रहता। लागही ना, संस्कार बिसरि गेलै भुट्टी। की गोल लगते, जा। बियाह गेलै भुट्टी से जे घुट्टी घुट्टी में बुझि रहतो, आब बुझि कतऽ चलि गेलौ? कथी चले लगलो? ए दाइ, चल। तू तऽ आब फोन कऽ देम की? ठीक है, चलै छी बाबूजी। अच्छा, आबैत रहब। आब ओकर नाना नहि मरतै जे दोबारा ई घर में पैर रखत, बुझलियै? सही बात। तेहन ओकरा इलाज भऽ गेलै जे। ठीक है। ठीक है, जाओ, बाय। अहाँ सब की देखे छियै मुँह टुकुर टुकुर है, हंसी लागे है? सैना में छोटका पाहुन कहल के दिन समय खराब है। आइ काल्हि के समय पे के केकरा पे विश्वास करे है? कलयुग छै, ई कलयुग पे आजकल तऽ बेटा पे तऽ विश्वास तऽ उठिए गेलै, और जे अपना अड़ोसी पड़ोसी पे तऽ विश्वास करना ही वाली बात नहि छै। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हम केलहुँ हन, ओ गलती अहाँ सब नहि करब।